आबा काका आबा जल्दी सन पंचायती तू कह दिया बढ़िया जगह फैसला भ जेतै त भ जेतै। बौआ हम की पंचायती करबो? अरे जुग जमाना खराब भ गेलै हन। आँय केकरा कहियै? हाँ देख त हम अखन तक काय काटे छी आ तोहर बाप बियाह कऽ लेलको हन। बौआ कोई नहीं हो फाटल पुरान, अरे हमरा घर में करवैया नहीं है, कनी कह जात घर में। है आब तू जाइ छ बुढ़ारी में बियाह करै ला, हमरे बाप बाप वाला बाबत करै छ। हाँ हमर बाप त नाक कान कटलकै, आब तू हो कटबै ला चाहै छ। हौ तोरा भी त पंचायती हेता कि नहीं हेता? अरे हेते हेते कि नहीं, चल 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 हम पंचायती कह देबो बौआ, चल चल चल। प्रत्येक पंचायती के लिए हम सब त भेलै ना सफल। हाँ आ तोहर के होते नहीं करबो की तब ना तोरा पकड़ लिया। चल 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 देखा हो तोहर बाप देखै छ अखन तो कुंडी लगा के देखै छ घर में नहीं कर घुसा, घर में घुसा। केहन आदमी है, दिनो देखा के घर में घुसल रहे छौ रे 24 घंटा घरे में। आ तोरा के ई केहन है ई झूना लाल भाई? आँय दिनो देखा के 24 घंटा घरे में रहे छै। हाँ हाँ सही बात कहै छ, कनि कहत ना आवाज दहक ना तू अपने से। हे झूना लाल भाई, हे झूना लाल भाई, है कल ना होया आ तोरा के है सुनै छ? हो झूना लाल भाई हम सी मनसुखा। की बात छ? देखै छ गुमती जे मार रहे के हम पंचायतिया छी मनसुखा। कथी के पंचायती? बहु आब त ही बात आवाजो के पहचानना बिसर गेल। हां कथी के पंचायती? देखै छ कथी के पंचायती? छोड़ के बात कर, बड़ू के फसका देबो हम जान के बात कर, बात करैया फसकाबैया। यो झूना लाल भाई हां बैठू पहले। आयो अहाँ के कनको शरम विचार नहीं है? कथी के शरम यो, कथी के शरम? आयो बेटा कांच कुमार नौजवान अखन पड़ल या, देखो तो बियाह बतरे ये बुढ़ाल जा रहले है। अहाँ दू दू गो बियाह कर लेलिए, एगो तो कन्या टिंगा बिगो फुलबरिया चल गया, दूसरा उठा के ले एलिए। त खुशी के अथी में हम करबै ने शादी, देखिए त अथी हम अपन रच मोच करे ला के लिए। आयो बेटा पागल जाइए हम आधे अधूरा पर छोड़ के काहे चला था? बाप रे बाप, तोरी बहिनी हर हमेशा जमाने कह कह रहे हे हे खखुआ ले रहैया। है तू यार मारा, तू यार झूना लाल भाई, ओ झूना लाल भाई एमहर आवत तोरी बहिनी कन्या तो जवाने छ हो, कहाँ से कहाँ से उठा ले रहा? कहाँ से उठा लेलिए के हमर नसीब केहन है हो, हम तो ताकते रहे छे, हमर हमर कतौ नहीं भेटे है। की अरे बौआ कहै छले कि वहाँ समझाबै पंचायत तू करबा कि नहीं करबा? अरे पंचायत नहीं पंचायत करबा तो सोजा हम बाप का हम छुरा भोज के मार देबै, मार देबै। हां तोरो गोली मार देबो की बुझल तू रे, मार देबो। ओइसे पहिले तो गोली ए सुतले में तोरा काट देबो, तोरा भी के ठा दे सोजा लहास गिरा देबो लहास, तोरा गोली मार देबो रोड पर। अ तोरे बहिनी कहे के तोरा सुतले में काट देबो, बाप के तोरा गोली मार देबो। अगर एक दूसरे के कत्ल कर देतै तो इस समाज में की होतै? छुतका लग जेतै छुतका। आ दू दू गो काम क्रिया कोना होतै, समाज से कोना समरतै बताइए त? नहीं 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 एना नहीं होतै, एकरा त एगो तरकीब सोचे पड़तै। हाँ अच्छा ए जी अब मैं कैसे रहूंगी, जल्दी आइए ना। बाप के यलुआ ल के बात कर, तू ये गप को कोना दे दे गप पर ने ए ए ए अच्छा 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 मर गया मर गया मर गया सुन ए तोहर बाप छ बाप रे बुढ़ारी है बाप के अलुआ हमर बाप है। अभियो अथी पहलवानी वाला ताव दिखाबै छ, फाइट चलाबै छ, बेटा उठा के गाय मुँहे पटक देता न दांत टूट जेता। एना नहीं कर बेटा, सामने बैठो इधर। अरे बैठ है कथि बैस बैठना, फैसला सुनाबै छियो। देख बौआ कन्या के लऽ के लफड़ा छै है ने? या मान छै के लऽ के लफड़ा छै। एगो तरकीब हम सोचलू हन। कथी तरकीब सोचलू? कहै छी कि एना दुनू बाप बेटा में कट्टम कट्टा कऽ लेबै, झगड़ा कऽ लेबै तऽ नीक नहि हैत। अहाँ एकरा मारि देबै, ई अहाँके गला काटि देत। करबै हाँ एना में तऽ पतिया लग जायत। हाँ के जेतै एगो जाति गंगा नहाय लए, के क्रियाक्रम करत? एना नहीं, एना नहीं, गाँव घर में एना नहीं हो हेबाक चाही। सुनू हम कहै छी कि जा धरि दुनू बाप बेटा में सलाह नहीं हो जाए ता धरि अहाँके कन्या हमरा साथ में ई सब कखनो रहै छै कहे है। हां नहीं नहीं जाऊंगी। हां हां देखिए देखिए, देखिए आप है मेन जड़, आप है झगड़ा का मेन जड़। आप नहीं घर में रहिएगा झगड़ा होगा नहीं। जब तक दोनों बाप बेटा में सलाह नहीं होगा तब तक हमारे पास दूध देंगे, खिलाएंगे, माखन खिलाएंगे, अरे मटन दाल खिलाएंगे, अंडा खिलाएंगे, मुर्गा खिलाएंगे। अंडा खाएगा ठंडा रहिएगा, मुर्गा खिलाएंगे गर्म रहिएगा। चलिए ना, चलिए ना, हम तो है। बाप के अलवा ले तू, ले ले बाप का अलवा ले ले तू, तू नहीं ले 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 क्या किस दिन आस बोझ कर लिए। हां हां ले चलिए तू चले ले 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 तू ले ले हम तो चलिए नहीं खालियो नहीं खाए दे खिचड़ी का दलियो ना ले ले बाप के अलवा वो ले बात कर बाप के गला की नहीं गला कपारे हम फाइन देब तोरो हम फाइन देब छोड़बो नहीं से कह दै छियै। बुझिए तो ये सब्सक्राइबर बाबू हैं। अरे कोनो चीज होय कन उमर रे पर आ उमर भेल अहाँ के चचरी पर जाइके आ कचरी खाए के मन करैया यौ। आब कचरी खाए के मन करैया। एनो किरदानी करते हमर बाप, एनो किरदानी बुढ़ारी में बुझियो त एगो my तो हमर चलिए गेल आ दोसरा my कतऽ से कहाँ से उठा के मोटकी हम दूसरी के लऽ आयल आ जान के कबाहट बनि गेल छल हैं। काँच कुमारा तऽ बेटा पड़ल छलै आ से अपने बियाह कऽ लेलकै। ई करबाक चाही? ई किनो नहि करबाक चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे गलती हमर बाप केलक हन ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। तऽ देख लेलियै दर्शक बंधु केहन लागल कहानी, जरूर अहाँ सब बतायब। देख लियो मनसुखा जी गेलखिन पंचायती करै ला, केना उठा कऽ लऽ एलखिन हन गोरकी कनिया के। इएह पंचायती में होइ छै यौ, कियाकि अभी तक हमर शादी नहीं भेल हन। ओहो हां, तैं दुआरे बूढ़ भऽ गेलहुँ, बियाह नहीं भेल अहाँ के। शादी नहीं भेल तऽ हमरे से विचार है कि शादी करे के। अब कहिए कि मस्त मलंग है तऽ हम कऽ लै छियै। ओना तऽ झूना लाल, आ झूना लाल जी कहाँ गेलखिन? की झूना लाल जी क्या गो के बियाह करै छियै अहाँ? दूगो भेल छलै विवाह। खेलरा कहाँ के नहीं बुझियो तऽ इएह काज के लिए जुआन बेटा के रहै तऽ अहाँ बियाह कऽ लेलियै। एक नंबर के खेलरा हमर बाप है। हमरा शौक भऽ गेलै करै के, ताहि दुआरे हम कऽ लेलियै। अब अहाँ सब कहियो तैयो हाँ बेसी बेसी दिन अहाँ खेतियो पथारी के छोड़ि देबै परता परात तऽ ओहि पर दुभी जनैमे जाइ है। आ हम जे रहबै कुमार बाराना परता परात जकाँ तऽ हमरा दुभी नहीं जनमतै। सही बात है। नहीं नहीं एकदम ठीक अहाँ कहलियै, कोनो गलत नहीं कहलियै। कटहरो जे पाकि जाय तऽ ओकरा खाली धाँसि नहीं तऽ कुआ में से आँठी में से अथी फेंक दै छै, पिंगी छोड़ि दै छै, छोड़ि दै छै। सही ताहि दुआरे कहै छी अपने सबके हैं एहन काम कखनो नहि करब। सही बात है झूना लाल जी, अहाँ बेटा बारे में नहीं सोचलियै, अपने बारे में सोचलियै। की पहिले लोक के अपन पेट भरै छै तब सोचै छै बेटा बारे। बाप रे, तऽ एहि उम्र तक एते उम्र भऽ गेल पेट नहि भरल हन अखन तक अहाँके? तोरी बहिनी कोन कटहर चाही जे अहाँके पेट भरि जायत एक बेर में यौ? कम से कम मालदह जते कटहर रहै छै तोरा यानी बुढ़वा मालदह खोजि रहल छै। देख लियौ दर्शक बंधु, बुढ़वा मालदह खोजि रहल छै। कलकतिया बिज्जू सब एकरा नहीं चाही, एकरा मालदह चाही। की तऽ अहाँ सबके पास अगर होय एकर फरमाइश के तऽ कहि देबै आइया विसार महा झूना लाल जी।